अरे मेरा नाम मालिक राम, झाड़ू पोछा है मेरा काम। अरे मेरा नाम मालिक राम, झाड़ू पोछा है मेरा काम। आ घर के मालिक नौकर राम, कन्फ्यूजन है दोनों का नाम। घर के मालिक नौकर राम, कन्फ्यूजन है दोनों का नाम। बुझियो, आई घर के हम नौकर छिए से हमर नाम छे मालिक राम। आई घर के मालिक ई छथुन से हिनकर नाम छे नौकर राम। आ इहे दुनू गोटा के नाम में लोग सब कन्फ्यूजन भ जाय छे, के मालिक छे या के नौकर छे। जे बात छे, मालिक नौकर राम बड़ा दिलदार छे। जेहन कपड़ा अपने पहरे छथुन ओहने कपड़ा हमरो खरीद के दै छथुन पहरे ले। बड़ा दिलदार छे। एहन मालिक नौकर राम तो सबके दे भगवान, सबके दे। मालिक नौकर राम, हाँ कहलहुँ सर चल जाना एसी में बैठब आ ओतै अखबार पढ़ब। टाइम हो गया मीटिंग के, मीटिंग के टाइम हो गया। हाँ, मीटिंग के टाइम हो गया। तो सर जाओ ना, तो जाओ ना आराम से ओतै रहब। रौदा में की बैसल छी यहाँ? जाओ जाओ, कारी भ जाब रौदा में। सब साफ कर देना एकदम सर, एकदम हम साफ करके हम आते हैं। ठीक है, ठीक है, ठीक है सर, जाइए। बाप रे बाप, बड़ा हमरा माने छथुन ई मालिक नौकरा, बड़ा माने छथुन। हेलो। हाँ hello, good morning sir. Good morning को छोड़ो, कॉफी कुमारी एक बात सुन लो। क्या सर? तुम काम पर से रिजाइन दे दो। रिजाइन दे दे? हाँ। सो का है? इसलिए क्योंकि 3 महीना हो गया तुम एक भी आदमी को अभी तक काम पे नहीं जोड़ी। सर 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 ऐसा मत कहिए। साफ कंपनी कैसे चलेगा? सर देखिए, हम भी तो तुम्हें क्या बोला था कि हर एक महीने कम से कम 20 आदमी को तुम्हें जोड़ना है। 20 आदमी? और अभी तक तुमने एक आदमी को भी नहीं जोड़ा है, इसीलिए काम पर से तुमको हटा रहे हैं। नहीं नहीं सर, ऐसा मत कीजिए, ऐसा मत कीजिए। देखिए जैसे इतना दिन, कुछ दिन का मोहलत हमें और दीजिए, हम पक्का आदमी को जोड़ लेंगे। ठीक है, तुम्हें हम 1 महीने का और मोहलत देते हैं। 1 महीने? अगर तुम आदमी नहीं जोड़ोगी तो तुमको काम पर से हटा देंगे। ठीक है सर, ठीक है, thank you, thank you. हे भगवान, हमर नौकरी आफत में आबि गेल है। अगर हम आदमी के नहीं जोड़बे तो नौकरियों हमर जा सके है। की करू नहीं करू, कहाँ से आदमी के जोड़ू? मेरा नाम मालिक राम, झाड़ू पोछा है मेरा काम। Excuse me, good morning. Good morning. Hello. Hello, कैसे हैं आप? कौन है आप? क्यों बिना पूछे हुए बैठ गए? देखिए हमें आपसे कुछ बात करनी है। पहले बता दे कि हम आपसे मैथिली में बात कर सकते हैं? मैथिली में बात कर सकती हैं। अच्छा ठीक है, ठीक है। हेलो, अहाँ के नाम की भेल? मेरा नाम? हाँ, मेरा नाम हुआ मालिक राम। हाँ, मालिक राम? जी हाँ? जी जी जी। नाम मालिक राम, काम झाड़ू पोछा के? की देख रहल छी? देखियो ये हमार शुरुए से छी। अच्छा, आप मालिक होकर झाड़ू पोछा कर रहे हैं? हाँ। तो इस घर का नौकर क्या कर रहा है? मीटिंग कर रहा है। हाँ, नौकर मीटिंग कर रहा है? हाँ। क्या बात कर रहे हैं आप? सही बात। अरे मालिक होकर झाड़ू पोछा लगा रहे हैं, नौकर मीटिंग कर रहा है? हाँ, मीटिंग कर रहा है। हाँ, हे भगवान, ये की देख रहा छी हम? मालिक भकर झाड़ू पोछा लगा रहा है और नौकर मीटिंग कर रहा है। खैर हमरा एकर से कोन मतलब है, हमरा तो अपने काम से मतलब है। आ देखो, हम अहाँ के अपने बारे में किछ बताबऽ चाहै छी। की बताबै चाहै छी? हम बीमा कंपनी से आयल छी। ठीक बाजू। लियो दियो साफ कंपनी से, यानी कि एकर कोड वर्ड छै लिखो फेको। लिखो फेको। हाँ देखियो, आदमी ओनाइते भी गुटखा पान खा के 1000 2000 2500 खर्चा कर दे, फेंक दे है ना। हाँ। हाँ, और वह पैसा अगर हमर कंपनी में जमा करते तो 15 साल के बाद ओकरा 20 लाख रुपया मिलते। 20 लाख? जी हाँ। हाँ, जैसे कि हर महीना 5500 रुपया भरता है, आ 15 साल के बाद जाकर ओकरा 20 लाख रुपया मिलते। हर महीना 5500? हाँ, आ तकर बाद 20 लाख रुपया 15 साल के बाद? 15 साल के बाद 20 लाख रुपया ओकरा मिलते। अच्छा। हाँ, और वो हमें शुरू में की है कि रजिस्ट्रेशन करे थे ना तो ओहिमे 25,000 रुपया लगते। 25,000? हाँ, लेकिन वो में 1 रुपया हमर कंपनी ने रखे छे। ओहो 25,000 रुपया के की करे छे, सामान ओकरा दे छे, जैसे कि कोट पैंट जूता चश्मा, मतलब वगैरह वगैरह बहुत सारा सामान हो छे, जे कि 25,000 रुपया के उ सामाने दे दे छे। ठीक छे? अच्छा, तो अपने के की विचार? अपने के की विचार छे? खैर एक मिनट, अकेले अहाँ के समझा के की करब हम? ऐसे बढ़िया है कि नौकरो के अहाँ बजा लिया। ठीक, अभी तो नहीं आबि सकैया, किया तो नौकर हम अखन मीटिंग में छथुन। ओ नौकर मीटिंग में छथि? हाँ। तो कते देर में फ्री भ जेथिन? अरे आधा घंटा में फ्री भ जेत। आधा घंटा? हाँ। अच्छा ठीक छै, कोई बात नहीं, आधा घंटा के बाद हम फिर से आबै छी। ठीक, तो दुनू गोटे के एक साथ समझाब तो बढ़िया बात रहतै ने। एकदम ठीक, जाओ। Thank you, thank you. अरे मेरा नाम मालिक राम, झाड़ू पोछा है मेरा काम। अखनो हम कंफ्यूजन छी यह बात के लक कि जे मालिक है वो झाड़ू पोछा के काम कर रहा है और जे नौकर है ऊपर मीटिंग कर रहा है। अरे देवा रे दवा उठा ले मुझे। खैर कुछ भी हो, हमरा तो और लोगों से मिले के अगर भर दिन में कम से कम 100 लोग से मिलबे तो 200 आदमी तो कम से कम में जुड़ते। हाँ, और वनाए तो अभी हमरा महीना में 20 आदमी जोड़े के छे, अगर नहीं जोड़बे तो हमर नौकरी जा सके है। और आदमी के विजिट कर जाय छी हम। छी हम किसान राजा करै छी किसानी, छी हम किसान राजा करै छी किसानी, कनिया के छोड़ का, कनिया के छोड़ का अगर छी बथानी, छी हम किसान राजा करै छी किसानी, छी हम किसान राजा करै छी किसानी। बाप रे बाप, थाकि गेलहुँ, कतेक दूर से एली हन, अबैत अबैत बुझियौ कि हम थाकि गेलहुँ। की करियै, माल जाल के छोड़ि दियै का, छोड़ि दियै। अब जाइ छियै पहिले घर पर से पहिले नाश्ता पानी कऽ के अबै छियै, तकर बाद कुट्टी करबै। एक्सक्यूज मी, हेलो, हम है, रुकिए ना, आप ही से कह रहे हैं। हाँ, की बात कहला यहाँ से कुछ पूछबा के छल हमरा से। हाँ, अहाँ कोनो बीमा कंपनी में जुड़ल छियै? बीमा कंपनी, बीमा की होइ छै हमरा नहीं मालूम। अरे बीमा मतलब ई होइ छै, देखियो हम छी बीमा कंपनी से, ठीक छै? अच्छा। हाँ, सबके बीमा करवाबै छियै, ठीक? तो बीमा मतलब ई होइ छै कि अहाँ ओहिमे हर महीना 5500 रुपया जमा करबै ना तो अहाँ के जाके 15 साल के बाद 20 लाख रुपया मिलत। 5500 रुपया जमा करबै तो 15 साल के बाद 20 लाख रुपया मिलते। जी हाँ, हर महीना जमा करबै। हाँ। और ओहि में सबसे पहले शुरू में रजिस्ट्रेशन करवा पड़त 25,000 रुपया दऽ कऽ। रजिस्ट्रेशन करवा पड़त 25,000 रुपया दऽ कऽ। लेकिन एक मिनट, ओहि 25,000 में 1 रुपया भी हमर कंपनी नहीं रखे छै। ओ 25,000 रुपया के जते भी सामान होइ छै, कोट पैंट कुर्ता पैजामा जे भी अगेरा वगैरह घर के सामान होइ छै ना, ओ सारा सामान 25,000 के दऽ दै छै। नहीं नहीं मैडम, हम ई सब के हमरा लफड़ा में नहीं पड़ेला चाहे छी। ई कोई लफड़ा वाला बात नहीं छै, ओही के फायदा या नहीं नहीं नहीं, ई फ्रॉड कंपनी सब है मैडम, ई सब में हम नहीं पड़े छी। नहीं नहीं, बहुत आदमी डूब गेलन, हम नहीं डूबेला चाहे छी। हम सब किसान आदमी छी, हम सब जाइ छी खेती में काम करे। हमर कंपनी कोई झूठा नहीं छै, सही में छै, लिखो फेको साफ कंपनी छै। ई तो हम पहली बार सुनलियै, लिखो फेको साफ कंपनी। हमने हम ऐसे में नहीं पड़ू मैडम, ओइसे हमरा खेती में ट्रैक्टर आयल है। सर हमर बात तो सुनो, विश्वास काका अहाँ एक बार भेज के देखियो आएंगे। नहीं नहीं, हम ऐसे में पड़बे नहीं। सर हमर बात तो सुनो। नहीं ना, ओ इहो हाथ से निकल गेलै। सबके घर वाला के देखै छी बढ़िया काम धंधा पकड़ ले है, ओकर सबके घर दुआर बढ़िया जकाँ चलै है, अच्छा कपड़ा लत्ता पहिरै है, अच्छा खाना पीना खाय है, आ हम सोचते रह जाइ छी कोनो चीज करेला। हमर घर वाला सब दिन किसानी करे है, माल जाल के चक्कर में लागल रहे है। कहिया तक हम आलू सोयाबीन के तरकारी खाइत रहू, कहिया तक कोटा वाला चाउर खाइत रहू। हमरे सन के मौगी है जो सबटा बात बर्दाश्त क के रहे है, लेकिन आइ हमर घर वाला आबे है ना त हम कहबै यो बाजार हाट में काम धंधा पकड़ लिया। आ गेलौ ये, लौ त खाना पीना बड़ थाकि गेली हम। बाप रे बाप, जाइ छलै चौरी में जनेर कटेला, आ से ओतऽ से ना बड़ भूख लागल है। लौ जल्दी। अखन खाना नहीं बनलै। हमरा एगो बात अहाँ कहू, अहाँ सब दिन ई माले जाल करैत रहबै, किसानिये करैत रहबै, ऐसे घर दुआर चले वाला है, ऐसे पेट भरे वाला है? जा आइ के त माल जाल के खोल के खुटा पर से बेला दिए हम। आइ उ नीमू धन है, ओकरे धो के ना खाइ तक हम जे चल रहल छी का। दूगो फूल होय, दूगो दूध फूल होय त दूगो रुपया कमाइ छी ओकरा से। सबके घर वाला के देखै छियै 10,000 12,000 कमाइ है बाजार हाट में, लेकिन अहाँ कोनो काम धंधा नहीं पकड़ै छियै। अहीं कहू एना जे करबै, एना में की होतै आगे जाके? एहन मौगत रहत रह त कटोरा लेके भीख मांगब। जे त काम धो लेबै त फिर माल जाल के के सम्हारतै, के सम्हारतै माल जाल के? बुझियौ माल जाल के के सम्हारतै? अरे हम सम्हारबै। तू सम्हारे माल जाल के? हाँ, तब माल जाल करब, घर के सबटा काम करब, लेकिन अहाँ बाहर कतौ काम पकड़ लिअ। अच्छा ठीक है, तू माल जाल सम्हारबी ही त हम जाइ छी ओकर कोनो कार्य ढूंढे ला। भट्ठा पर एगो मुंशी के काम खाली है, जाइ छै बात कऽ के हम वएह नौकरी करै छी ओकर मुंशी के। हाँ ठीक छै। त आइ से तू माल जाल के जे भार माथा पर ली। हाँ हम करबै माल जाल, ओइ ला अहाँ टेंशन नहीं करू, सबटा हमरा पर छोड़ दिया। हम जाइ छी खाना बना के रखै छी आ जाओ, ठीक है, जाइ छी तत जाओ। हम जाइ छी भट्ठा मालिक से बात करै ला। बात कहिए एकटा के आएब। ठीक ठीक है। भगवान भगवती करे कतौ काम काज लाग जाए, जे हमर घर के गरीबी है सबटा दूर भ जाए, सबटा दूर भ जाए। कौन है? तुम्हारे खोलिए। Excuse me. Excuse me. Hello. Hello. आप कौन हुए? नौकर। गेदा गेदा नौकर, कुर्ता पैजामा चश्मा पेर ओढ़ कर लगे जना कि जैसे मालिक है घर के। अब कह रहा है नौकर, आप इस घर का नौकर हुए? आप क्या बोल रहे हैं? हमारा नाम हुआ नौकर राम। अरे नौकर राम रहो चाहे नौकर आम रहो, कुछ रहो, छी त घर के नौकर है ने। हाँ नौकर है। कहली मालिक कहाँ छथिन? लैट्रिन साफ कर रहा है। हाँ गिदा गिदा मालिक लैट्रिन साफ कर रहा है और नौकर कुर्ता बंडी लगा के एना रुआब झाड़ रहल है, लगे जना कि घर के मालिक यहाँ छे। अच्छा कहली कि हमरा कनी मालिक से मिलवा के या। मालिक के अभी छुट्टी होगा तब ना मिला देंगे। कहलो कि कखन तक फ्री होथिन? देखिए फ्री में अखन टाइम लगेगा, लैट्रिन साफ करेगा, हौज के से साफ करेगा, और तकर बाद नाली के से पहुंचाएगा। गेता ई की भ रहल छे? मालिक भक एते काम कर रहल छे, कहत लैट्रिन बाथरूम साफ करे छे और नौकर भक चाय बेल्ट लगा के चश्मा उश्मा पहिर के आ मालिक जी का खार छे। की करू? कहला कि अहाँ दुनू आदमी एक साथ हमरा कखन मिलबै? 1.5 घंटा के बाद मिलेंगे। ठीक छे, हम 1.5 घंटा के बाद आबै छी। गेता गेता ओइ घर में जब जब आबै छी तब त हमर माथा दुखाय लगे है। कहता ई घर के मालिक लिट्टिंग साफ रहल छे, झाड़ू पोछा लगा रहल छे और नौकर भकई रुआब झाड़ रहल छे। कखनो मालिक मिले है त नौकर ने, नौकर मिले त मालिक ने। कहता अजीब लीला छे घर के। की करू? खैर 1.5 घंटा के बाद ही एबे। अरे मुंशी के हम काम करे छी, तनखा 20,000 कनिया मानैया, कनिया मानैया, हमरा घर जाय से पहले तरुआ छानैया, हमरा घर जाय से पहले तरुआ छानैया। बुझियौ पहले जे नहीं कमाइत रहियै त बौ हमरा जे गुदा नहीं छलक, देखे नहीं चाहे छल हैं, आ बात बात पर गाइ दै छलक। लेकिन अखनी जे कमा खटा के दै छियै हाथ क त बुझियौ कि जे है जखने दै छियै बेचारी खुश भ जाइ है आ गरम गरम तरुआ छानि क तबते तबते दाल भात तरकारी क के दै है, खुआबै है। सामने आदमी एकरा विजिट करे छी। Excuse me. Excuse me. Hello. Hello, कैसे हैं आप? हम अच्छे हैं। अच्छे हैं ना? आप कैसे हैं? हम भी ठीक हैं। गेदा गेदा अहू आदमी से अगर डायरेक्ट हम काम के बारे में बात करबै तो काम में आवे से पहले ही भाग जेतै। ई हमर बात माने से पहले की कयल जाए, की कयल जाए? आइडिया, एकरा पहले बढ़िया जी का पलहा फुसला का प्यार के जाल में फंसाबै छी, फंसाबै छी। तेकर बाद तो अगर हमरा से प्यार के जाल में फंस जेतै तो ऑटोमेटिकली काम करे लगते। हाँ वैसे आपका शुभ नाम मैंने आपको पहचाना नहीं। फोफी कुमारी। फोफी कुमारी, हमारा ढोरबा कुमार। अच्छा, लेकिन जो बात है आप बहुत ही स्मार्ट लग रहे हैं। अरे बाप रे बाप, आई पहली बार कौन लड़की हमरा कहलक हन बहुत स्मार्ट लग रहे हैं। वैसे आप भी बहुत स्मार्ट लग रहे हैं। हाय, thank you, thank you. और कहिए, और कहिए। कहलो कि हमर बारे में की ख्याल छे? आ अहाँ के बारे में तो ख्याल बड़ नीक छै का। हाँ, अहाँ ई बताओ कि हमरा बारे में केहन ख्याल है अहाँ के? अहाँ के बारे में अगर अहाँ हाँ कह दियो ना तो हम अखन तो शादी करे ला तैयार भ जेबै। की कहलहुँ? जी हाँ, अहाँ सही सुनलो। अहाँ जे हाँ कह देबै तो अखन तो शादी करे ला तैयार भ जेबै हम। बाप रे बाप, पुछियौ शादीशुदा मर्दाबा के कोनो कुमार लड़की कहि रहल हन जे शादी कऽ लेब तऽ हम अखने कऽ लेब। बाप रे बाप, एकरे कहै छै किस्मत टांग उठे देनाइ, उठा देनाइ। एकरे कहै छै किस्मत टांग उठा देनाइ। बाप रे, बहुत बहुत अच्छा बोल रही हैं आप, बहुत अच्छा बोल रही हैं। वैसे हम कैसे लग रहे हैं? कहलो तो बहुत ही स्मार्ट। हाँ कहली अहाँ अपन कोई कॉन्टैक्ट नंबर दू ना। कॉन्टैक्ट नंबर? हाँ, जैसे कि हम बातचीत चलत रहते। बुझियौ लड़की कॉन्टैक्ट नंबर मांग रहल छै आ जखने कॉन्टैक्ट नंबर देबै तऽ दुनू आदमी के कॉन्टैक्ट बढ़ि जेतै। आ बढ़ला के बाद दुनू आदमी के क्लोजली होतै, ओहिके बाद प्यार के सिलसिला आगे चलतै। हाँ जे अहाँ सोच रहल छी अपन मन में, हाँ वो सब सही होते। सही होते ना? जी बिल्कुल। लाओ लाओ 250 अपन नाम हम अहाँ के टैप कर दै छी अहाँ के मोबाइल में। हालिया हालिया। Thank you. Thank you. I love you. I love you. पहले तो लड़का सब लड़की के प्रपोज करै छलै I love you कहि का। लड़की पहिल बार हमरा कहि रहल I love you. Bye, चलते हैं। Bye bye bye, see you. हाँ गेदा गेदा, अब लगे हाँ कि प्रेम के जाल में इतना फंस गेले पहला बेर में। दूसरा बेर में की होते तब बढ़िया जी का पलहा फुसला का हम काम के लिए राजी कर लेबे। तीसरा बेर में 25,000 लाख रजिस्ट्रेशन करवा देबे अरे ज्वाइनिंग ला लेते। तेकर बाद की होते कि हमार नौकरियों नहीं जेते, हमार काम नहीं तो लगल रहते, हमेशा नौकरी लगल रहते। नहीं तो अगर नहीं हम आदमी ज्वाइन करती है तो हमार नौकरी तो हाथ से गया छले। हाँ अब यह तरीका बढ़िया है, केकरो से अगर सीधी मुँह से बात करे छी काम के बारे में तो कोई नहीं काम करला चाहे। सोचे फ्रॉड कंपनी है, भाग जात लगा एना करत ओना करत, कोई नहीं तैयार है। अब यह तरीका अपने लिएगा, एना के तो बहुते सारा आदमी जोड़ लेबे हम। ये मेरा दिल प्यार का दीवाना, ये मेरा दिल प्यार का दीवाना। लीजिए सर पानी पीजिए। सर कुछ काज करे छे कंप्यूटर पर की? हाँ काज कर रहे हैं, अभी बिजी हैं। अच्छा बिजी छी? हाँ। कहला सर किछ बात करवा के छेला अहाँ से। तो बोलिए क्या बात करना है? हाँ एगो बात अहाँ के कहे के इहा छले। हाँ कि देखियो अहाँ घर के मालिक छिए। हाँ, तो यहाँ के नाम या नौकर। हाँ नौकर राम नाम है। हम एहि घर के नौकर छिए तो हमर नाम छे मालिक राम। हाँ आ दुनू गोटा के नाम में लोग सब बहुत कंफ्यूजन हो जाए छै। हाँ, से तो हो जाता है कंफ्यूजन। कोई केम्हरो से आबै छै तो कहै छै मालिक के बजाओ, तो मालिक राम हमर नाम रहै छै तो हमही कहै छी मालिक। जी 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 जी। ओना में की होइ छै बहुत कंफ्यूजन हो जाए छै। हाँ, कंफ्यूजन तो होइए जाता है। तो एहि दुआरे मालिक कहलहुँ हाँ कि जना अहाँ के नाम या नौकर राम। हाँ मालिक भऽ के या नौकर राम नाम या। हाँ, हमर नाम है नौकर राम। तो हम कहलहुँ हाँ कि जना कि हमर नाम छै नौकर छियै घर के आ मालिक नाम मालिक राम नाम छै। हाँ तो ई करू कि हमर नाम अहाँ ल लिअ, अहाँ के नाम हम ल ली। तो बढ़िया बात है, ठीक रहतै? हाँ हाँ ठीक रहेगा एकदम। अरे मालिक रहबै अहाँ आ मालिक राम रहतै नाम अहाँ के। हाँ। तो बहुत बढ़िया रहतै। आ हम एहि घर के नौकर छियै आ नौकर राम नाम रहतै तो बहुत बढ़िया रहतै। एहिमे कोनो ककरो कन्फ्यूजनो नहि हेतै। ओमे कैसे होगा ककरो कन्फ्यूजन? नहीं नहीं तुरंत पहचान जाएगा एकदम। तो यह नाम ठीक रहतै? हाँ ठीक रहेगा, ओके रहेगा। आब केकरो केकरो कन्फ्यूजनो नहीं भऽ सकैया कि हाँ डायरेक्टे मिल सकैया। नौकर से मिले के हेतै तऽ नौकर से मिल सकैया, मालिक से मिले के हेतै तो मालिक से मिल सकता है। तो हेलो कहलहुँ कि जी 25,000 रुपया यहाँ के अकाउंट पर गेल। हाँ हाँ आयल छले कर आय। हाँ 25,000 रुपया आधार कार्ड के फोटो कॉपी सब कुछ आयल छले हन। और ओतबे नहि अहाँ के रजिस्ट्रेशनो भऽ गेल है। रजिस्ट्रेशन हमर भऽ गेल है? जी हाँ भऽ गेल। गेल। चिकन आदमी छी अहाँ, केहन चिकन आदमी छी। आय अहाँ के जखन से देखली, अहाँ के नंबर लेली, तखनी से बुझियो कि भरि राति अहाँ के सपना देखलहुँ हँ, भरि राति। ई की बात कह रहल छी अहाँ? हाँ जेना बुझाइ है कि हमरा यहाँ से प्यार भऽ गेलै हँ। प्यार हमरा से? हाँ। मनसा केकरा से बात करे है? I love you darling, I love you. I love you too. आज हम संभालने कर आ रहे हैं आपका गिफ्ट। गिफ्ट? जी हाँ। अरे हम इंतजार करेंगे कब आप गिफ्ट लेके आएंगे मेरे पास। आप फोन कब आएंगे? तब तो आएंगे ना हम। ठीक है रखिए। I love you, I love you sweetheart, okay good night. रे मनसा तू केकरा I love you कहै छली? आय जा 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 केकरा I love you कहै छली? बुझा बुझा। आय नाम बताओ छौरी के, कौन छौरी हो? ये छौरी छड़ा कुछो नहीं है, ई त बेचारी एगो कंपनी वाली एजेंट है का। तू झूठ बोलबे? आय एते दिन तू माल जाल के करै छले, किसानी करै छले, त हमरा पर एनी टाइम ध्यान दै छले। हाँ। कि जेहा से हमर दुलरी बौरा आप तू नौकरी करे लगले त तू दोसर छौरी मोगी खोज लेले, दोसर छौरी मोगी, दोसर छौरी मोगी खोज लेले। किया ने बुझै छी? हम टोनकी सलाद क दियो, लकवा धरा दियो तोरा हम। लड़बैयो त यहा छौरी है आइ के धोछी तोरा कोनो छौरा नहीं मिललो हमरे से मिललो इश्क लड़ा लेला। मैडम देखिए धोछिया निर्झमिया सही से बात कीजिए पहले जान लीजिए कि हम आखिर है कौन। पगला गेल छी अहाँ। अरे एजेंट छथिन लिखो फीको कंपनी के बुझलियै। ओ मैडम छथिन। ओ मैडम जी अहाँ के चरण कहाँ है? अरे आप क्या कर रही है? हम नहीं बुझे छलिए। बुझियो त आजकल के मौगी सब केहन भ गेलै है पहले बात नहीं बुझे है। देखो के एक मिनट शांत होबै मैडम जी। हां आप इसको रखिए रखिए रखिए। बाप रे एते बड़का गिफ्ट हमरे खातिर एलै हन। देखो मैडम अहाँ के हम समझाबै छी। हां समझाओ समझाओ। हम छी बीमा कंपनी से। ओ लियो दियो साफ मतलब अच्छा लियो दियो साफ कंपनी के। हां कोड भाषा छै मतलब कोड नाम छै ओकर लिखो फेको। हां वही कंपनी में अहाँ के घर वाला के ज्वाइनिंग भेले हन। हां हां 25,000 रुपया रजिस्ट्रेशन फीस लगले। रजिस्ट्रेशन फीस 25,000 रुपया वही के तरफ से वही कंपनी के तरफ से अहाँ के गिफ्ट आयल हन। ओ एने मैडम गिफ्ट कथी छै? इसको खोलिएगा तभी तो पता चलेगा। हां अहाँ सब खोल के देख लू ना एमे की की छै। कहलो कि हमरा और भी जगह बहुत सारा काम छै। हमरा से जे गलती भ गेल से माफ क देब। पता नहीं तामस में आके हम हिनको कुछो कुछो कह देलियै हम देखो कुछो कह देलौ। कोई भी बात रहे पहले अगला के बात सुनो तकर बाद जवाब दो। ठीक ठीक है नहीं ते अपने मने गुस्सा माफ कर देलियै ना हमरा? जी हम माफ नाराज नहीं छियै। ना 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 हम काहे नाराज होके चलते हैं बाय हमरा और भी काम है। चल किछ हमर बहु कल के लेल माफी चाहै छी हम माफी चाहै छी। कोई बात नहीं अते छोटी मोटी बात होइत रहे छै। चलो चलै छी हम बाय। कोथी फुसुर फुसुर बतियाइ छलियै अहाँ? वएह कहलियै जब हमरा कब आए पड़तै नौकरी पर। ओ पहले एकरा खोलू जल्दी खोलू। बाप रे बाप एते दिन हम कहियो नहीं एहन सामान सब देखले छलियै यो। के सील तोड़ ना जल्दी के सील तोड़ ना। हट हट हटू ना अहाँ कोई काम के आदमी नहीं छी कोई काम के नहीं छी। निकाल रुको निकाल रुको रुको। बाप रे बाप देखी सामान सब गई आई कितने सामान सब अइलै यो। क्या ना कहलियो नया कंपनी ज्वाइन के लिए ना हम। देखी खाली पैकेट पैकेट है का आई देखिए यो ए सामान दीजिए आइयो एते सामान देलकै। हां एते सामान देलकै। अब एकरा खोल के देखल जेतै। आई पैकेट में त पूरा कपड़ा है का। रुक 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 क्या हमने कथी देखे जे देखो ना जे आलू है। अरे थोड़ी में ई पैकेट में आलू पैक क के देलकै। 25,000 के यह आलू छै। दैबा हो दैबा दोसर में देखियो ना 25,000 रुपया में आलू देलकै पैकेट क के। ए पैकेट में कथी है का? बुझियो ओय में प्याज है गे दैया। ई की हम देख रहल छी का? या पार्सल एलै हन या गिफ्ट एलै हन। बुझियो यो ई त चावल छै। बुझियो बुझियो ई कोन कंपनी छै जे में ज्वाइन भ गेलियै हम? सबटा पाय अहाँ बुरा देलियै। चाउर पैकिंग क के देलकै कार्टून में देखियो। दाल रहरी एमे दाल पैकिंग है। हे भगवान बुझियो। और एमे देखै छै कथी है? ये ई त बरसाती लगै है ये। बुझियो यो गिलास है बाटी है 25,000 के। ये देखियो ई त बरसाती है का। मानसा के 25,000 रुपया बुर गेलै आ कुछ समझ नहीं आ रहल है। आई पैकेट में कथी है ये? आई पैकेट में ई कुर्ती है। देखियो कुर्ती देलकै है। अरे धोती कुर्ती है। हे भगवान बुझियो त बुर गेली बुर गेली हमें 25,000 रुपया द क बुर गेली हम। बुर गेली कि लूट गेली बर्बाद भ गेली कतौ गेली रहली। अब की करबै अब की करबै हे भगवान कोनो काम के नहीं। खैर जे भी देलकै लेकिन लड़की बहुत टॉप के छलै बहुत टॉप के। महीना जखने लगतै कि 5,500 रुपया ल क जेबै आ ओहि देवी के दर्शन करबै। हाँ आ ओहि के बाद जे है 15 साल के बाद 20 लाख रुपया एके बेर हाथ लगतै। अरे क्या है? अरे गेट खोलिए ना। Excuse me. Hello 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 मालिक जी। मालिक नहीं हूँ मैं, नौकर हूँ नौकर। हाँ नौकर जी। अरे आप जब मिले थे हमसे पहला बार तो आपने कहा था ना कि आप मालिक हैं। मालिक थे अब नौकर हूँ। अरे काहे हमारा माथा खराब कर रहे फिर से। आपने कहा था ना कि आप मालिक हैं। अरे मालिक अंदर में है। क्या कर रहा है मालिक? कंप्यूटर चला रहा है। मालिक कंप्यूटर चला रहा है? हाँ। उस बार जब मिले थे तो आप झाड़ू पोछा लगा रहे थे मालिक होकर, और आपने कहा था कि नौकर कंप्यूटर चला रहा है, मीटिंग कर रहा है, लेकिन आज आप कह रहे हैं कि आप नौकर है, कैसी बात है? अरे मालिक मालिक कंप्यूटर चला रहा है, नौकर यहाँ पे है। अरे उसको बुला कर लाइए। किसको? मालिक को बुला के लाइए। अभी नहीं आबि सकैया। सो का है? अभी किया तो बिजी छथु, आधा घंटा के बाद ही एथु। अरे हाँ। हमरा अभी मेरी बात है हुनका से। हां हां आंखें में मिलबा। हां हां वाह सुनते हैं आप? अरे डिस्टर्ब कर रहा है नौकर जी। हेलो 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 हेलो, कैसे हैं आप? ठीक है। अच्छा आप नौकर हुए ना? मालिक हुए। अरे बाबा रे बाबा, मैं क्या करूं, लगता है मैं सर फोड़ लूंगी कहीं। अरे आपसे जब हम मिले थे तो आपने अपना नाम नौकर ही कहा था ना, मालिक तो ये हुए ना। आहा, अरे नौकर हम हुए और मालिक ये हुआ। हाँ, अरे आप जब मिले थे तो आप क्या कहा था कि आप नौकर हैं और मालिक अंदर टॉयलेट बाथरूम साफ कर रहे हैं, कहा था कि नहीं कहा? मालिक है हम। आप मालिक हैं? हाँ। अरे मालिक तो वो है। नहीं हम नौकर छी। क्या मैं करूँ? अंदर आइए, अंदर आइए। हाँ खड़े हुए, दोनों एक लाइन से खड़े हुए। ठीक है। आप बताइए आपका नाम मालिक है कि नहीं? नहीं, मेरा नाम नौकर है। नौकर राम। नौकर राम जी। और आपका? मालिक राम। हे भगवान, पहले था इसका मालिक राम, इसका नौकर राम, हम दोनों उल्टा पुल्टा हो गया है। अच्छा एक बात बताओ, तुम्हारा नाम क्या है? हमारा नाम? हाँ, नौकर राम। नौकर राम। आधार कार्ड में क्या है? मालिक राम। अरे मैं सब फोड़ लूंगी। क्या है नाम है तुम्हारा नौकर राम और आधार कार्ड में मालिक राम, ये क्या हुआ? आधार कार्ड में एक्चुअली बाबू दादा था ना, जब हम जन्मे थे तो वही नाम रख दिया मालिक राम। देखो मुझे साफ साफ बताओ, ठीक है? हाँ। तुम्हारा नाम हुआ नौकर राम। नौकर राम, तो आधार कार्ड में भी नौकर राम होना चाहिए। नहीं, आधार कार्ड में मालिक राम है। मालिक राम है? हे भगवान, मैं सर फोड़ लूंगी यहीं पे। देखिए खून बह जाएगी। तुम लोग मुझे पगलाओ नहीं। इधर सुनिए, अल्लाह अल्लाह सोना वाला, सही सही बताओ, ठीक है? बोले वो बताएंगे सही सही। अहाँ के नाम की भेल? मालिक राम। मालिक राम। आधार कार्ड में की नाम छै? ये आधार कार्ड में? हाँ। नौकर राम। अरे मैं पगला जाऊंगी, क्या कर रहे तुम लोग? जब आपका नाम मालिक राम है तो आधार कार्ड में भी मालिक राम होना चाहिए कि नहीं? तो नौकर राम कैसे? हमार पप्पे सब नाम रखा था, दादे सब नाम रखा था। क्या करूं मैं, क्या करूं मैं? मेरा सर फटने लगा है, क्या मैं करूं? अच्छा एक बात बताओ, सीधे सीधे बताना, ठीक? हाँ, ठीक। हम कहला कि आए घर के हाँ। असली मालिक के छै? असली मालिक तो ये छी। असली मालिक हम हैं। आ हम नौकर भेलौं ओहि घर के। तो ये बात अहाँ सब पहले सीधे सीधे नहीं कह सकै छलियै? बुझिए हैं? अहाँ कहै छियै के मालिक के है, तो हम कहलहुँ मालिक हमर। अहाँ कहलियै नौकर के है तो नौकर ओकर। मालिक अहाँ भेलियै? हाँ हम हैं मालिक। अहाँ के नाम की भेल? मालिक। मालिक राम। और आधार कार्ड में? आधार कार्ड में नौकर राम। हाँ, लगता है मुझे पागल खाना जाना पड़ेगा। देखो काहू बाबू सोना, हाँ। देखो तुम दोनों ना मुझे बहुत ज्यादा पसंद हो, ठीक? अच्छा बहुत ज्यादा। हाँ। बहुत ज्यादा पसंद छी हम की ओने तो हमर बियाह अखन तक नहीं भेल छै। अच्छा कोनो लड़की छै नजर पर त हम बियाह कैसे कर लगेंगे? हम आहा हम आहा अरे हम बड़ा सुंदर लग रहा छी जे बात ही। हाय हाय काश अहाँ से बियाह हमरा भ जैते। हमरा से कर लीजिए। हाँ। अरे हमारा बस चलेगा तो हम दोनों से कर लेंगे, कि ठीक रहता है? दोनों से, दोनों से, हाँ, एक पे एक फ्री, ठीक है? हाँ। कोई दिक्कत? बहुत बढ़िया। कोई दिक्कत? कोई दिक्कत नहीं ना ना, एकदम। तो आप काम के बात कर लूं? काम के बात? एकदम काम के बात करू ना। हाँ। तो देखो काम के बात ई है कि हम बीमा कंपनी से आयल छी, ठीक? बीमा कंपनी? जी हाँ, बीमा कंपनी से। अहाँ सबके ओहि बीमा कंपनी में रजिस्ट्रेशन करवा के, ठीक? रजिस्ट्रेशन करवानाइ अहाँ सबके 25,000 रुपया लागत। 25,000? हाँ, लेकिन एक मिनट, वो 25,000 में से हम 1 रुपया अपना घर में नहीं रखबे। हमार कंपनी मतलब 1 रुपया भी ओमे से नहीं रखत। जे भी 25,000 रुपया रजिस्ट्रेशन करवाना देवे ना फीस, वही 25,000 के सारा सामान, कपड़ा लत्ता जूता वगैरह राशन पानी के सामान ई सब आबि जेते। हाँ, जे 25,000 रजिस्ट्रेशन करवाना देवे ओहि के सारा सामान आबि जेते। ओकर बाद मंथली अहाँ सबके की करऽ पड़त कि 5,500 रुपया मंथली अहाँ के भरऽ पड़त। 5,500 मंथली, महीने महीने, महीने महीने, हर महीना 15 साल तक 5,500 रुपया मंथली भरबै तो अहाँ के 15 साल के बाद जाकर 20 लाख रुपया मिलत। 20 लाख? 20 लाख? जी हाँ, 20 लाख। तो कैसा लगा प्लान? बहुत बढ़िया प्लान। तो क्या रजिस्ट्रेशन करवाइएगा आपकी? एकदम करवा तैयार छिए। अच्छा हाँ, नहीं लेकिन एक बात, क्या? पहले ही तुम दोनों का नाम में इतना कंफ्यूजन हुआ है। हाँ, अगर रजिस्ट्रेशन भी करेंगे, तुम दोनों का नाम भी लिखेंगे तो यहाँ गड़बड़ होगा। क्या करे क्या करे, इसमें मुझे ही कुछ करना होगा। क्या करे क्या? बाबू, हाँ सोना, हमें मानते हो? मानते मानै छी। तो हम एक काम करू, हम अपना कन्या बना के राखे ला चाहे छी। अच्छा, बनबै की? जी किया ने, एक काम हम करू। कहू ना। हम अहाँ दोनों के नाम चेंज करना चाहे छी, की परमिशन छै? हाँ, परमिशन छै अपने के? परमिशन तो पूरा फाइनल छी। अच्छा, ताकि आगे जाके हमरा नाम में कंफ्यूजन ना हो, ठीक? की नाम धरे ला चाहे छी? नाम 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 जी जी अहाँ के चूनालाल। चूनालाल पसंद आयल नाम? ये चूनालाल जी हाँ, बहुत बढ़िया। और राजा जी अहाँ के झूनालाल पसंद आयल नाम? पसंद तो खूब आया। तो पसंद आया नाम तो जल्दी से आइए, 25-25 हजार रुपया लाइए, रजिस्ट्रेशन करवाइए, ठीक? अब ये 25,000 रुपया? जी हाँ, रजिस्ट्रेशन आज करवा लीजिए। मालिक पैसा देबै ना यहाँ 25,000 रुपया? हाँ देंगे पैसा। देबै ना? हाँ तो ठीक है। तो मैडम कथी हम आने पड़ते? आधार कार्ड। आधार कार्ड, हाँ, दोनों आदमी अपना अपना आधार कार्ड लाइए। हाँ, 15 साल तक भरिएगा। हाँ। फिर आपको जाकर 20 लाख मिलेगा, आपको भी और इनको भी। और फिर जो कोठा तो है ये है, कोठी ऊपर कोठी फिर से बना लीजिएगा। उस पे ही चलाऊंगी कोठी ऊपर कोठी, मैं उस पे ही चलाऊंगी कोठी ऊपर कोठली। ये आधार कार्ड, जल्दी से जाइए आधार कार्ड लाइए। ओह my God, अब जाके यहाँ क्लियर हुआ, 2 क्लाइंट मिला। अब इन दोनों का रजिस्ट्रेशन करवा करके ज्वाइनिंग करवा दूंगी, फिर मेरा होगा क्या तो प्रमोशन। 15 साल से 5,500 के महीना जमा करे छलहुँ, हमहूँ जमा करे छलहुँ, हमर मालिको जमा करे छै। आ 15 साल बीत गेलै, अब जाइ छी पैसा लऽ आबै छी 20 लाख रुपैआ। मालिक कहलखुन कि तू अपने से जो हमरो हिस्सा लऽ लीहे आ तू अपनो हिस्सा 20 लाख रुपैआ लऽ लीहे। इएह दुआरे बोरा लऽ लेलहुँ, आराम से ई बोरा में कसबै 40 लाख रुपैआ दुनू गोटाके, आ सोझे चरे चरे सब विदा भऽ जेबै। बाजार तऽ नहि जायब, मेन रोड तऽ नहि जायब, किया तऽ चोर चुहार रहैए। जाय दे जाय दे झटै के, बाप रे बाप। अब अपना सबके जे है दुख के घड़ी गेलै, अब सुख के दिन एलै हन, सुख के दिन। हाँ, कियाकि केहुना केहुना के जे 15 बरस तक रुपया भरलिए है ना। हाँ। अब वो टाइम पूरी गेलै हन, अब एके बजे 20 लाख रुपया मिलते आ वो पैसा लऽ के जे है गाँव में सबसे बड़का मकान बनावे के है, बुझल? कि सब देख के कहे कि बाप रे हाँ, ढोरवा के कितने मकान सुंदर है। घर बनेलकै है। कहलहुँ कि एगो बात कहू। कोन बात कोन बात? कहली कि जवानी में तो दुखे काटली सब दिन। हाँ, आप कनी सुख के घड़ी अयलक है, हम सोचली कि हमरा ना एगो सोना के गिरमल हार बना देब। हाँ, आ सोना के चूड़ी आ पायल बना देब बढ़िया वाला, कि हम पहर के छम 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 नाच करबै। ये यहाँ के 2 लाख रुपया दऽ देब आ ओहिमे जे यहाँ के गहना जेवर बनावे के होत सब बना लेब कर। अच्छा, पहले तो हमरा मकान बनबे के है ना, ताकि देखावे के गांव के लोग के कि हम कमा के की के लिए। किया पैसा भरली हमर सब पैसा लेके भाग गेलै, आ बेटी के बियाह बा केना करबै गे। गे दैया गे दैया, ए भगवान मजर कस। किया कान रहल छी यहाँ ऑफिस में? ऑफिस में तो ताला मारल छै। अरे कहाँ गेलखुन सर सब छलखुन जे मैडम सब? नहीं सर सब तो कहिया चलि गेलैयो। की कहलियै? 15 साल से पैसा भरै छली बेटी के बियाह करैला। हाँ। आ सब रुपया लेके भागि गेलैयो। रुपया लेके भागि गेलै? हाँ यो। बाप रे बाप, हम तो लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलियै। ये केहन बात बाजै छी अहाँ ये? आय 15 साल से हम 5500 के रुपया महीने महीने जमा केलहुँ। अरे वएह तऽ देख रहल छी कि ऑफिस में ताला मारल है का। आँय यौ भाई साहब, बाप रे बाप, यौ ऑफिस वाली कतऽ गेलै? यौ ऑफिस वाली भाग गेलै यौ, हम तऽ बर्बाद हो गेलियै। रे बाप रे, कहाँ से बेटी के बियाह करबै? गदैया गदैया देबा देबा। आँय ऑफिस वाली भाग गेलै? बाप रे बाप, ये घुरि गेलियै, हम बर्बाद भऽ गेलियै। 15 साल के बाद 20 लाख रुपया ये 15 साल तक रुपया जमा केलियै, लिए के समय छै तऽ ऑफिस में ताला मारल है। यो भाई साहब, ये 5500 के रुपया महीने महीने जमा केलहुँ हम 15 साल। से देखियो पैसा लैके बेरिया आयल तब देखियो। गदैया गदैया हमरो कहने रहे 20 लाख रुपया मिलत 15 साल के बाद। हम कहली बेटी जुआन हो जाता ले बियाह कर। आई 10 दिन से दर दर कहबै छी, गेट बंदे के बंदे रहे छै। ये हम की के सपना देखलियो भाई साहब यौ? कहलियै रुपया मिलतै तऽ हम जे मकान बनेबै बड़का, लेकिन सब हमर बर्बाद भऽ गेल। गदैया गदैया हम सपना देखले छली कि हम सोना के गिरमल हार बनैती ना, सोना के सब सामान सब गहना गुड़िया। ठकहरनी छौड़ी छलै यौ भाई साहब, ठकहरनी छौड़ी छलै यौ। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए आइ काल्हि केहन केहन कंपनी सब आबि गेलै हन जे आदमी सबके बड़ा बड़ा सपना देखाबै छै। जी हाँ, गाँव मोहल्ला समाज में घूमल ओकर एजेंट सब और बड़ा बड़ा सपना देखेलक कि एते पाइ जमा करियो, एते आदमी बनैयो और अहाँके एते लाख रुपैआ मिलत। और बाद में जब समय आयत पैसा लैके तऽ पता लागल कि कंपनी भागि गेलै। हमरा कहऽके तात्पर्य यऽ कि सब कंपनी एहन नहि होइ छै, लेकिन किछु एहन फ्रॉड कंपनी एलै हन। आब अहाँ कहबै कि केना पता लगतै कि के कंपनी नीक छै और के कंपनी खराब छै। हमर कहऽके तात्पर्य यऽ कि जेना बीमे सब अहाँ करेलियै तऽ हम कोनो प्रमोशन या प्रचार नहि कऽ रहल छी, लेकिन जेना सब लोग जनै छै कि जेना LIC सब दिनसँ चलैत एलै हन कंपनी, तऽ LIC मे बीमा करा सकै छी। इंश्योरेंस जेना जे भेलै तऽ इंश्योरेंसमे भी बहुत सारा एहन बैंक छै, बहुत सारा एहन कंपनी छै जे बहुत नामी गामी छै और बहुत दिनसँ छै, मतलब अपना समाजसँ जुड़ल छै, तऽ ओहि कंपनी तरफसँ अहाँ इंश्योरेंस करा सकै छी। तऽ हमर कहऽके तात्पर्य ई यऽ, ई वीडियो बनाबऽके उद्देश्य ई यऽ कि अहाँ सब कोनो भी एहन फ्रॉड कंपनीसँ नहि जुड़ब जाहिमे कि अहाँके साथमे खेलबाड़ हुए। भरो जिंदगी अहाँ दुख काटि कऽ 2 रुपया बचा कऽ ओहिमे सेविंग करबै, ओहिमे जमा करबै आ चाहबै जे एक दिन ओहिमे पैसा मिलत, हम बेटीके विवाह करब। कोइ चाहते घर बनाबी, कोइ चाहते किछु करी, आदमी अलग अलग सपना देखै छै। लेकिन ई नहि हुए कि अहूँ सबके सपना चूर चूर भऽ जाए जेना हिनकर सबके सपना भेलै हन। वीडियो केहन लागल जरूर कमेंट के माध्यम से बतायब। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चुनालाल कॉमेडी पेज के अपने सब फॉलो करू और YouTube channel AM film production के अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू। एहिके अतिरिक्त भी ढेर सारा चैनल छै जे अहाँके AM film production के डिस्क्रिप्शन में और AM film production के होम पेज पर में अहाँके मिल जायत। सबके सब्सक्राइब कऽ लेब, हर दिन वीडियो देखऽ के मिलत। इएह के साथ फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।